सब गोटे के सरस्वती पूजा के बहुत बहुत शुभकामना। हमरा सब सरसब पाही लक्ष्मीवती गुरुकुल में छी और सरस्वती पूजा के दिन गुरुकुल सन नीक जगह कतऽ भेटत, जखन हमरा सब जे विद्यादायिनी माँ सरस्वती के प्रतिमा अपने लोकनि के कैमरा पर देखा रहल है, जे एतेक सुंदर हुनकर स्वरूप छनि। और हमरा सब बच्चे से ही सुनने छियै जे ई एकटा एहन धन छियै जे केओ नहि छीन सकैत अछि और सब धन अहाँसँ सब छीन सकैत अछि, पर विद्याके जे धन होइ छै ओ अहाँ सङ्गे रहै छै। और अगर अहाँसँ ककरो लेबाक छै तऽ ओ माँगि कऽ लेबऽ पड़तै, सीख कऽ लेबऽ पड़तै। अपने लोकनि विद्यादायिनी यानी माँ सरस्वतीके स्वरूपके दर्शन कऽ रहल छी और हमरा सब एखन गुरुकुलमे बच्चा सब जे सरस्वती वन्दना कऽ रहल छथि, दुर्गा सप्तशतीके पाठ चलि रहल अछि और पूरा जे छै से एकदम विद्याके माहौल छै, वातावरण एकदम विद्यादायिनीके एतऽ विराजमान छथिन विद्यादायिनी आओर ओहिठाम बच्चा सब बैस कऽ पाठ कऽ रहल छथि। एहिसँ नीक वातावरण सरस्वती पूजा दिन आओर की भऽ सकै छै। आओर हमसब तैँ एहिठाम एहि समस्त बच्चाके बीचमे एहिठाम आयल छी आओर सब गोटेके देख रहल छी आओर कतेक सुन्दरसँ ई सब पाठ कऽ रहल छथि। दुर्गा पाठ सेहो चलि रहल अछि एक तरफ आओर दोसर बच्चा से सरस्वती जीके पाठ वन्दना कऽ रहल छथि। तऽ हमरा सब हिनका सबसँ सेहो ई पाठ आओर वन्दना सुनबाक कोशिश करब। ताहिसँ पहिले हम रूपेश भैयासँ सेहो बात करऽ चाहब जे भाइजी कुम्भमे छलियै आओर तकरा बाद सरस्वती पूजाके पूरा तैयारी केना भेलै एते जल्दीमे, आओर ई बच्चा सब अहाँ तऽ जे काज कऽ रहल छी तकरा शायद शब्दमे हम बयान नहि कऽ सकै छी जे कतेक नीक काज अहाँ कऽ रहल छी। जखन हम एते रास बच्चाके एकठाम देखै छियनि आओर सबके पालन पोषण एक तरहसँ अहाँ कऽ रहल छियनि, तऽ की कहऽ चाहबै? बिल्कुल, एहिबेर हमरा सबके बहुत कम समय भेटल, चूँकि हमसब सङ्गे महाकुम्भमे छलहुँ, अहूँ सब छलहुँ, आओर 2 दिनमे हमसब एतेक अरेंजमेंट केलहुँ। आओर ई सबटा अरेंजमेंटके जे श्रेय जेबाक चाही ओ जे बच्चा सब छथि एहिठाम, सबटा हुनके सबके जेबाक चाही, किया तऽ हमरा बुते किछु सम्भव नहि छलै केनाइ। हमर मार्गदर्शन केवल छलनि हुनका सबके, आओर ओसब बहुत नीक जकाँ दिन राति, एतऽ तक कि मने पूजाके जतेक भी तैयारी छै तकर सङ्ग सङ्ग जे प्रसाद सब बनलै हँ, बुनिया बनेनाइ, आइ जिलेबी बनलै, ओ सब किछु बच्चे सब बनेलखिन। किछु बच्चा सब टोटल सब काज बच्चा सब द्वारा भेलै। ई तऽ बहुत नीक बात छै। हमरा सब देखै छियै जे एकटा पिताके अपना जे अपन जे बाल बच्चा होइ छनि, एक दूटाके सम्हारनाइ मुश्किल पड़ि जाइ छै, आओर अहाँ एते रास बच्चाके एक सङ्गे केना सबके शासनमे रखनाइ, कियाकि डिसिप्लीन सबसँ बड़का चीज छै, केना राखै छी आओर बच्चा सबके कते अहाँके सहायता भेटैए जे ओहो सब अहाँ जे कहै छियनि से मानै छथि आओर केना रहै छै? देखू, सबसँ पैघ बात छै जे ई बात ठीके कहलियै अहाँ जे घरमे 2टा बच्चा सम्हारनाइ मुश्किल रहै छै, लेकिन अपना सब एहिठाम एकटा कहावी, जकर बड़की छोलाइ तकर छोटकी भाँड़े लागल खाय, तऽ एहिठाम जे बड़का सब छथिन ओ अनुशासित छथिन, हुनका देख कऽ छोटका अपने आप जे छै अनुशासित रहै छै। हुनका लागै छै कि भाइजीके गुरुजीसँ डर होइ छनि या भाइजी जे छै से नीक जकाँ रहै छथिन, तऽ हमहूँ गलती करबै तऽ हमरो डाँट पड़त या कोनो भी समस्या अथी हैत, तऽ ताहि लऽ कऽ ओहो सब बहुत बढ़िआँ जकाँ जे छै से रहै छै। हमरा सब घरमे पूजा करै छी तऽ सरस्वती जी लग हमरा सबके जे कोर्सके किताब रहैत अछि तकरा रखलहुँ, जे 12मे छी या 10मे छी, क्लास 6 7 जाहिमे जे क्लासमे रहलथि अपन अपन कोर्सके किताब राखि देल दै छियै। तऽ एतऽ कोन तरहके किताब या पुस्तक राखल छनि सरस्वती जी लग, हम जानऽ चाहब जे ई बच्चा सबके कोर्सके किताब छियै वा की की किताब एतऽ सरस्वती जीके चरणमे छै? बच्चा सभक कोर्सके जे किताब छनि तकर सङ्ग सङ्ग एहिठाम चारू वेद, पुराण, स्मृति, मनुस्मृति, याज्ञवल्क्य स्मृति, ताहिके सङ्ग सङ्ग विभिन्न तरहक कल्याणके अङ्क, बाँकी व्याकरण शास्त्रके सबटा किताब, साहित्यके बहुत सारा किताब, ज्योतिषके किताब, मने संस्कृत जे वाङ्मयके जे कोनो भी विशिष्ट पुस्तक सब छै ओ सब एहिठाम उपलब्ध छै। बहुत सारा दर्शनके किताब सब छै, तऽ एहिठाम अहाँके सब किछु देखऽ लेल भेटत। देख आगाँसँ बहुत सारा किताब जे छै से एखन देखा रहल यऽ, बाँकी जे छै से पाछाँमे छै, ओतेक सामनेमे रखनाइ सेहो सम्भव नहि छलै, लेकिन बहुत सारा किताब जे छै से एहिठाम छै। हमसब कहै छियनि जे सरस्वती महारानी अपन जे वरदान छनि से ओहि किताबमे दऽ देथिन आओर ओहिसँ बच्चाके ज्ञान भेट जेतै। तऽ एतऽ अहाँ सभटा भगवद गीतासँ लऽ कऽ जतेक किताब अहाँ रखने छियै तऽ अहाँ कोन हिसाबसँ रखने छियै? बच्चा सबमे ओ सभटा ज्ञान होइ नीकसँ से सरस्वती मैया सब चाहै छियनि या की? अहाँके हम बता दी जे हमर ई उद्देश्ये छै जे अपन जे मिथिलाञ्चलके इतिहास रहलै, गौतम, कपिल, कुमारिल, मण्डन, ओ तमाम दार्शनिक जे एहिठाम भेला, हुनकर जे चिन्तन शक्ति छलनि ओ बिना भारतीय जे संस्कृत विद्या छलै ओकर अध्ययन केने बिना नहि छलनि। आओर ओ सब जहिना विभिन्न शास्त्रके अध्ययन केला, हमर ई कल्पना अछि एहियोमे सँ सब बच्चा नहि, किछु बच्चा एहन जरूर आगाँ बढ़थिन जाहिमे सँ बहुतो सारा पुस्तकके अध्ययन करता। जेना देखैत चरक संहिता, सुश्रुत संहिता, योग वासिष्ठ, तमाम आयुर्वेद सभक किताब सेहो सब छै। तऽ सब तरहक शास्त्रमे निपुण जे छै से होथि, एहि तरहक मोटिवेशन प्रेरणा हम जे छै सदिखन दैत रहै छियनि। आओर हमरा लागैए जे आबैवला समय एखन ईसब छोट छोट छथि, गुरुकुलो एखन जे छै 2 सालके मने शैशवावस्थामे छथि, तऽ धीरे धीरे जेना गुरुकुलो युवावस्था दिस बढ़तथि तऽ तहिना जे छै से हमर सभक एहिठाम मने छात्र सभक जे प्रतिभा छनि, शास्त्र सभक जे विद्वत्ता छनि ओ अवश्य बढ़तनि। जरूर अहाँके अभिलाषा जरूर पूरा हैत। आओर हर पिताके ई अभिलाषा रहैत छनि जे हुनकर जे बच्चा छनि से नीकसँ नीक सँ आगू बढ़नि आओर जतेक ओ सोचि रहल छथि ताहिसँ बेसी किछु कऽ कऽ देखाबथि। तहिना हिनको भाइजीके ई आशा छनि जे ई बच्चासभ बहुत रास चीज आओर बहुत रास किताब पढ़ि कऽ जे हमर सबके जे एतुका बड़का बड़का विद्वान रहलथि हेँ, कुमारिल भट्ट सन सन विद्वान, आओर ओ सब बनैत तऽ हमरा सब हिनका सबके जे पाठ चलि रहल छनि कोशिश करब जे तकरो कनि अपने लोकनिके श्रवण कराबी जे पाठ जे बच्चा कऽ रहल छथि। या ब्रह्माच्युत शंकर प्रभृति इतरा वंदिता सामान पादु सरस्वती भगवती विश्वेशजाड्यापा रिंग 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 विद्ये कबीचे सचिरुच कमले कल्प विस्पष्ट शोभे भव्य भव्यानुकूले सुमति वरदे विश्ववद्यांग्रि पद्मे। दुर्गा सप्तशती के पाठ सेहो भऽ रहल अछि एतऽ, पहिले कहलहुँ हँ आओर चाहब जे ओकरो अहाँ सब सुनू। आओर सबसँ नीक छै जे ई वातावरणमे हमरा सबके एतेक सुन्दर लागि रहल अछि। संग विच्युत कारकम दिव्यवाचा सर्पैरहोभिर्निपते स्वं राज्यं प्राप्स्यसे भवान् हत्वा निपुणस्खलितं तब तत्र भविष्यते मृतश्च भूय सम्प्राप्य जन्म देवाद् विवस्वतः सावर्णिको नाम मनोर्भवान् भुवि भविष्यते। वैश्यवर्य त्वया यश्च वरोष्मत्तो विवाञ्छितः तं प्रयच्छामि संसिद्धे तव ज्ञानं भविष्यते। मार्कण्डेय उवाच इति दत्त्वा तयोर्देवी यथाभिलषितं वरम्। सुनलहुँ अपने सब जे सरस्वती के वंदना और ओहि संगे संगे दुर्गा सप्तशती के पाठ सेहो भऽ रहल छनि। और एहिसँ नीक आजुक दिन लेल आओर की भऽ सकै छै जखन हमरा सब गुरुकुलमे आबिकऽ माँ सरस्वतीके दर्शन कऽ कऽ आओर एतऽसँ एहि बच्चा सबके जे पूजा पाठ चलि रहल छनि, जे श्रवण जे ओ सब कऽ रहल छथि पाठ, तकरा अपने लोकनि तक सेहो पहुँचेलहुँ हँ। आओर हमरा लागैत अछि कि सरस्वती माताके बहुत असीम कृपा छनि एहि बच्चा सबपर। आओर रूपेश भाइजीके जतेक धन्यवाद देबाक चाही ओतेक कम छै जे एतेक रास बच्चाके अनुशासित कऽ कऽ एक जगह राखि कऽ एहि कार्यके कऽ रहल छथि आओर गुरुकुल सन परम्पराके आगू लऽ कऽ जा रहल छथि। आओर ई कैमरापर जे बच्चा सब जे हमरा सबके वीडियोके माध्यमसँ सुभाष जी ई शॉल बच्चा सबके देने रहथिन, ओ हमरा सब वीडियो बनबऽमे कनि देरी भऽ गेल, चूँकि हमरा सब बाहर बाहर रहै छी तऽ समय कम भेटैत अछि। आओर डॉन बॉस्कोसँ मनोज सर सेहो ई जैकेट जे ट्रैक सूट बच्चा सबके छै से देने रहथिन, ताहि लेल हुनका दुनू गोटेके धन्यवाद दै छियनि। आओर बच्चा सब आइ पहिर कऽ एतऽ सरस्वती पूजा दिन बैसल छथि तऽ हमरा सब एहि वीडियोमे सेहो कैप्चर केलहुँ हँ जे हुनको सबके कोटि कोटि धन्यवाद जे बच्चा सब दिस तकलखिन आओर वीडियोके माध्यमके सँ जानकारी भेटलाके बाद बच्चा सब लेल ई काज केलखिन। बनल रहू मिथिला मिररके संग आओर हमसब अहिना पूजा पाठ अपन जे संस्कार संस्कृति अइ तकरा लऽ कऽ अपने लोकनिके सोझा अबैत रहब। जय सरस्वती माता। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।